जाइ छियै। जाउ काका। एकरा घरे कहै छियै, नहि सुधारल के तार के ने तकर माथा फाड़ि देबै हम। बढ़िया जकाँ कहबी ओकरा, समझा बुझा के अपना घर में राखे लागी। एना हुलकी बुलकी मारैली नहि तऽ कपार कान काटि देबी हम। कते मिलू, कते मिलू हम आब किनो आब छौड़ा अबै है ओकरा सब फैसला सीधा दूध के दूध पानि के पानि छुटा देबै। हे रौ, एने आ। की भेल? देख बौआ, बाद में ने कहिए हमरा कुछो जमाय तो गलती केलिए, बुझलही? अथी भेल, आब कहबे तब ना। कुछो नहीं, तोरा गोर लगै छियै, जे कर्म केली से फल पेली। आब हम अपने बिजनेस बेताल करब, अपन पेट अपने चलाय, घर केना चले से हमरा पूरे बुझल है। तोरा सबके कोनो लावा धक्का नहीं, जे कमो से दो दही, हमरा 5 पाइ नहीं दे। कोनो मतलब नहीं। कोनो मतलब। आ तू कोन बिजनेस करबी? कैला कुछो बेच कमा के खाए, घर केना चलबै से हमरा गुण है, कतौ हम कहुना के घर चला लेब। ए बिजनेस करते ना, हम कैला पाछा रहब, हमहूँ करबै। कैला एना करै छै? कैला हमर नाम घिनाबऽ चाहै छै? हम कमाइ छियौ तऽ बैठ के खो ना। नहीं है जरूरी, बड बर्दाश्त कऽ लेल, आब बर्दाश्ते नहीं होइया, कंठ से नीचा घोटेबे नहीं करैया। आ तू अपन घर सम्हार, हम अपन घर सम्हारै छी, भऽ गेलै। ए हमर घर वाली तोरा पहाड़ भऽ गेलौ, हम पहाड़ भऽ गेलियौ तऽ बियाह केला करेले हमर? पहाड़ नहीं, जान के जपाल भऽ गेल। एना करना माय गे। हाँ। जहर किन के आन, बुझले? आ ओकरो पिया दही, हमरो पिया दे, टेंशन नहीं ने रहतौ तोरा। कैला हम ओ करू? एक दिना देख लेतो तऽ हमरो पिया देता। नहीं हमरा कोनो जरूरी, जाइ छी कोनो से कोनो बिजनेस कऽ कऽ 4 पाइ होत ओहिसँ घर चलायब, हमरा नहीं मतलब है एकरा सबसँ। आये दीदी, गोलगप्पा के जहाँ अपना बहिन जरे बियाह करा देब तऽ ठीक नहीं रहतै? बड़ बढ़िया रहतै, कैला नहीं रहतै? अपन दुनू बहिनी एके ठिया रहिए, मेल मिलाप से रहिए। हम छिते छी बहरा के, तऽ हम तऽ दूर जरूर रहबे करब। ओना कैला बजै छी? कहू ना ठीक रहतै कि नहीं? है निमन रहती, ओने मस्त मजाक कैली, बड़ नीक रहती। तऽ सेहे बात लोल वाला नहीं बुझै है, लोल वाला के चाही हुर के परी। हमर बहिन कोनो खराब है? अपना बड़ सुंदर यह तक तऽ लोल है। जाइ छी मुँह मारब, हमरा तोरा बजे मारि खाइ के और घिनाइ के हौ, जो ओकरा अनुसार होतै धप पकड़ कऽ के बियाह करा देबी। ए कत्ता गेलै? सार के निकाल दे बाहर। यो मागे कथी भेलै? कथी भेलै? आय तोरा दियोर के 50 बारी समझेले छियै कि हमरा अंगना घर में धुक्का फरकी नहीं लागल है, त कैला लागे है? आइ फेरो गेल छलै? हाँ फेरो गेल छलै। देखथिन काका, ओहि के जिम्मा हम नहीं लेबै, धप पकड़ कऽ के पीटथिन ओकरा। आइ छोड़ देलियै हम, कहै ला चलि एली। अगर जे दोबारा जे हम देखली ने तऽ सीधे ओकरा ओतहि टांग तोड़ि देली। हम तो करतै। ओना जे अहाँ बजै छै, आब ओहि दने रास्ता है, रास्ता दने जैते कनिका तकाइए गेलै तऽ की भऽ गेलै से कनिका कहू तऽ हमरा। तका चाहे अपने मने तका चाहे आय। गए तो चुप न, ठीक है? तऽ कही हम तो ओते समझा देली गोलगप्पा के, बात बुझियौ कोन जरूरी है ओकरा अंगना सोरा ताकऽ के? हमरा बेटी के खाली लाइन मारे है, सार के आंख निकाल के गोली गोली खेला लगबे हम। तऽ जाओ ने, जे गलती करे तकरा से लड़ू ना, एला कथी आबै छै कोचा फाड़ल मौगी मेहर के। ठीक है, नहीं कोनो बात, आब हम दोबारा कहै ला एबे नहीं करबै, मर्दे मर्दी है ने। हाँ। सार के चरसा फाड़ देबे हम। जाओ ना, काट के फेंक देब, मछली के खिया देब। ओ छिछियानी वाला के कतनो समझाबै छियै, ओकरा समझ में नहीं आबत है। दू चारि नियर I हमहूँ मारबी आई। या तऽ हम नहि छियै घर में रहै वाला, जाइ छै मर्दवा के फोन करऽ, यान यान कांड करतै तऽ के रहतै घर में? अबुक पहिले आई। आलू लेबै ये, आलू लेबै? लूना 1.5 सए के पसेरी दै छी। पेट जरै है लोकके तऽ बेचै है, बुझलियै? पेट जरल है, कथी कहै छी? नहि हँसै जाइ जाउ। ये प्याज लेबै ये, 80 5 85 रुपया किलो प्याज लेल जाओ, मांस के लागी, नीमन तरकारी के लागी। आलू लेबै ये, प्याज लेबै ये। केहन छ धकर भी हमर पाछा नहि छोड़बे। कैला छोड़बै से? आय अहाँ मात्र घर चलायब, हम अपन घर के बिलटा दियै? रे भगवान, मर जतो, मर जो जिंदगी सा। कैला अहाँ जियब हम मरब? जिंदगी के मजा नहीं लेब, एंजॉय नहीं करब? तोरा के कहलकौ प्याज बेचल? अहाँ के के कहलकै आलू बेचल? गए काल हम ई अपने घर चलबा के लागे बिजनेस करै छी। हमहूँ तऽ अपन घर चलबऽ के लागे बिजनेस करै छी, अहाँ तऽ भिन्न कऽ देने छी हमरा। भगवान, ई धोछरिया कतऽ से रगड़ा रगड़ी सीख लेलकै? तऽ अहाँ रगड़ा रगड़ी करबै तऽ हम छोड़ि देबै? हमहूँ रगड़ि देबै। तऽ ठीक है, बेचल एले ना। हाँ। तो दोसर गाँव जो, हम दोसर गाँव जाइ छी, एक ठमा नहीं बास होतो हमरा, नहीं टोक नहीं चाल, हमर पाछा नहीं कर। तऽ अहाँके पाछा कथी हम? अहाँ छौड़ा छी हैंडसम, से हम अहाँके पाछा करबै? कतऽ जेबै एहि गाँव बेचबै कि ओहि गाँव बेचबै अहाँ कोन गाँव बेचबै हम जाइ छी ओहि टोला तऽ हम ओहि टोला जेबै अहाँ एहि टोला जाउ जो जो ना ये प्याज आय कथी नहीं कुछ जो ऐसा साइड जेबै जो ना प्याज लेबै ये पागल है हमरा नसीब में सटा गेल पागल यो प्याज लेबै ये भऽ गेलै कि न भऽ गेलै तो गाय हाँ कथी तो बेटा नौटंकी के डरामा तो करै छै गाय अहाँ जाउ ऐसा काल हम कहीं के भर गाँव में नाम घिना के धऽ देने है के जान गेले भगवान के कहले पुतोहु देवाले तो सौतीन जकाँ लड़ैया नहीं हम जाब हम ओकरा टोला में जे मन हो है से करा दो या पियाज देखी हमरो ओकरे नक्शा केना पर याद आबि हो गेल ये प्याज लेबै ये बुढ़िया बेचते हम छोड़ देबै हमहूँ बेचबै हमरो घर चलाबऽ के है ना देहाती आलू ले जाय जाओ ये ऐ आलू लेबा है कनिया या कथा गए हाँ काकी हाँ कहिया से आलू बेचऽ लगलियै कथी कहिया कनिया तो पहिले कह अकेला रे तू कथी करै छ ये काकी ई हमर नहीं रहै गे माय गे हम सोचलहुँ ओहि टोला में ये घर हाँ हाँ इहे घर देखियो धराबा धराबा कथी कहै छ दिन जरलै पेट जरलै तऽ केना बेच- दै छी आलू प्याज लेबै ये लाले लाले प्याज कतऽ चलि गेलै नहि देखै छी कथी कहै छ बेटाके बियाह कैली जे गुणगर पुतोहु आइ दिन राति झगड़ा करैया भिन्न कऽ देली आब बेटा चलि गेल पुतोहुके पालामे तऽ आब कथी करू तऽ आलू बेचै छी आ गुजर करै छी कमे दिन भेलैया तैया तो अथी तो शुरुआत कैला अरे काकी हाँ? ये थोड़ा पैसा नहीं दै ह नहि लै छी हम ओकर पैसा हम एक रुपया लेबै तऽ धोछबिया ओकर बहू हमरासँ धरा लैया नहि हम लेबै तऽ केना दै छी आलू ला ना अढ़ाइए सए के पसीन अढ़ाई सए आ अपन गाँव कहिया जेबह जेबै 2-3 दिन रहै छियै आ तब चलि जेबै अच्छा तरुआ वाला लेबह तऽ बड़का बड़का ला ना ये काकी अहाँ तऽ पन्नी पन्नी रखने छी हम कथी पैसा गाँव घरमे पन्नी कथी कर चचरा ने धऽ लिहऽ ना धर केना लग जेबै ये प्याज लेबै ये है गाना ये बजा। प्याज लेबै ये है ये यहाँ छियै तऽ आय आय अहूँ ई काम करऽ लगलियै गे माय के तऽ नहि करब हमर घर के नहि चलती काम नहि करबै तऽ हाँ हमर साउस है हमर साउस है दाइ मारब एक्के लोरी हम कपार झाड़ि देबह अहाँके कथी हम जानै छी कैला हमरा पाछा पाछा करै छै अहाँके पाछा आबै छी अहाँके रोड है आँय अतऽ लिखल है कल कतिया बाली लिखल है ये कैला ध ह ले लबी लिखाइल मारबौ लोरी हम कपार झाड़ि देबो से कोई आय आय तऽ केना बेचै छी प्याज देखियौ प्याज तऽ मार्केट सबमे अफवाह है 80 5 85 रुपया अहाँ अपन आदमी छी तऽ 70 5 75 रुपया दऽ ये तऽ मारै छी कैला ये नाम झगड़ा करऽ लगब हे लू यानी छोड़ू पागल है पागल सर मुँह नहीं लगा सनका के के मुँह लगेतै तो उधर आलू लै छियै हाँ ये आलू लै छियै तऽ लिख प्याज लिख फ्री में दै छियै फ्री में के हमर बाप के हमर ससुर के से फ्री में देब अहाँके तऽ हम कैला लू अहाँके प्याज हम दुकान पर से कीन लेब कैला तऽ आलू कैला ले लियौ आलू दोकाने में से ले गाय आलू तोरा बाप के हाँ तऽ प्याज हाँ? अहाँके कथी हमरा बाप के हाँ, हाँ, नहीं है बहन। लोल जे चलै है लोल बतार कुछो नहीं सिखल के कनिया सीखै खाली नहि है लोल दऽ देलकै सीखै नहीं है ना कथी रील्स बनाबै हे भगवान ग काल हमर ग रील्स कोनो बड़का भारी काम नहीं है। काम नहीं है कहै छी ओहि के- तार लचकाबऽ में कते मेहनत लागी से अहाँ की जान लदा कबुआ ते जे छन के खोज छै ने आरो कुछो अबै है आबे है ना कथी जरल जरल पूरी बनाबऽ देखला डोगा लाबा हम जाइ छी आ नहीं पहिले हमरा प्याज लियौ कैला रहतो तोहर पियाज अहाँके आलू कैला लेलकै से ये जबरदस्ती हमरा प्याज लिया के मन नहीं रहते ता तऽ अहाँके मन छलै आलू लिअ के हाँ आलू घटि गेल है आ प्याज छिते है छिते है ना तऽ कनि भविष्य ला सोचऽ पड़ी लियौ भविष्य ला सोचऽ पड़ी लियौ नहीं लो जे हमर ले लिया ले लिया आ बस नहीं लिया तऽ नहीं तऽ हमर नहि लेब तऽ ओकरो धऽ दियौ नहीं लियौ कैला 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 अहाँके नी सामान नीक हमर बेच जाय अहाँके लिअ पड़तै लेब तऽ लियौ बेजाय नहीं कहल को ओकर अपन मन है हमने रोकलिए अपना नहीं नहीं हम ससुरे में नीक से रह सकै छी नहीं नैहरे में नीक से रह सकै छी अहाँ दुनू कोई मारि झगड़ा करै छियै तऽ लियौ ना प्याज गई लियौ जो ना ना गई गई अपा जी जो ना वन जाके बेच गन सुनू हमर बात सुनू साई कतऽ है विदेश है विदेश में दियौ, पैसा पठा दियौ। माउस लाबि लेब। गई बुद्धि कते हे गई, ए कतौ लाठिए ने भेटिए। पप्पा हम झाड़ देब हम धोती।